बाप रे, कते लेट भए गेलै, कते कालसँ छियै, केहन गेलियै, की भए गेलै एकरा। आन दिना 10 मिनट 15 मिनट वेट करै छलियै, तुरंत चलि आबै छलै। अखनी कतऽ की भए गेलै, कतऽ अटकि गेलै। शायद एकरा घरसँ नहि आबऽ देलकै एहि बेरसँ, लेकिन घरोके ने बात मानैवला लोक छै ई। बहुते लेट भए गेलै। आ एतै ने, आ एतै तऽ हम देखा दै छियै एकरा। हम एते एते कला बाध बोनमे वेट करनाइ ठीक बात नहि ने छै। एते एते लेट करबै तब हेतै, कहू तऽ। तऽ आब की करबै? हमर माय नहि आबै दै छलै। माय नहि आबऽ दै छलै तऽ दोसर कोनो बहाना लगा कऽ लोक आबै छै ने। तऽ बहाना लगा कऽ नहि एलू। कहे पड़तै हम मायके, कहि कऽ तब एतियै, तोरा नहि आबै दैतियै तऽ। एक घंटा से एहिठिना वेट करै छै, बैठल बैठल एहिठिना से। खसि पड़ल रही, पेड़ामे टांगो मोचड़ि गेल, की कहू। तब आधा घंटा ओतऽ बैठ रहलियै। ई तऽ हम बैठे वाला आदमी लगै छै जे तब दौड़ते एलियै। हमरा मन खीन भए गेल, कहाँ कसम मोने नहि लगै छलैया। मन छलै भागि जाइ एहिठिना से, चलि जाइत रही। गो बा, हम एते नहि देखते तऽ हमर प्राणे छूटि जतियै। केहन बात करै खूब छियै? छूटैया प्राण, एते एते कला वेट कराबै छै लोकके। या हमरा तब नहि नीक लागै छै। हे अनंग, नहि बाजू ने या। कथी लए बजै छियै अनंग? अनंग बजै छियै ने तऽ हमर दिल धुकुर धुकुर करैत रहै छै, बुझलियै ने? लिअ, रुसि जाउ, आब हमहूँ नहि बजब। हँ तऽ नहि बजाउ, हम नहि बजाउ, हमहूँ नहि गलती तऽ बजबै। हमरे छै, मनबै तऽ पड़लै। यौ, मजाक करै छी, सॉरी कहलू ने। हैया सॉरी, उठ बैठ कऽ कहलू, लिअ। ओहि दिन से एना नहि ने हेतै। आब टाइमे पर चलि आबू। यौ। हँ, आउ। हे, अहाँ जे छै से नहि भेटै छै एकठाम तऽ नीके नहि लगै छै। हमरा अपने नहि नीक लागैत रहै छै यौ। ठीके। सहीमे लोक देखतै, कोइ देखतै तऽ की कोइ नहि सोचतै? देख। बाप रे बाप, मन नहि छै अहाँ सह लगै के। हमरा होइत रहै छै। अहाँके मन यऽ हमरा कोरे के लए लिअ तऽ एक बार। कोरा? हाँ, लिअ तऽ अनंग वाला लिअ। नहीं ये ये बजर का से गिर पड़े ये। रुको, छोड़ू, हम देखा दै छी ने। ई फिल्मी स्टाइल में नहीं करैत रहै छै। ई डार पकड़ू हमर, हम उछल जेतै। हाथ अनंग करू। हाँ, उठाओ युवा, वो उठाओ। नहीं ये हो या भेलै ने। गोबा बदर खसा करै छै केना केना। बड़ी जिल्लते रही गो। गो आब सुन, कोइ चलि एतै, बुझले नहि छै। हमरा जाय पड़तै, हम जाइ छी की। कोइ एतै तऽ की एतै? अहाँ एक प्रेमी दोसर प्रेमिका सब मिल रहल छै तऽ एहिमे कोन बात छै डरे? यौ, लोक नहि नीक सोचते, नहि बुझै छियै। ओ तऽ कित के छियै? कहाँ देखै छियै कोइ? आ ले तऽ गला। कथी होइ छै एतऽ? हे, कतऽ रहै छै हो? ई तऽ ओकर बेटा जकाँ लागै छै, ओहि टोलमे जे रहै छै चुनालाल। चुनालालके बेटा छै ने? हँ, की बात? कथी होइ छै एतऽ? ए, भेंट करे लिए आयल छलियै। ई मोबाइल छूटि गेल रहै ने ओकर वाला। हे, मोबाइल मोबाइल की दे छोड़ी ने। मोबाइल छूटि गेल लिअ रहै? मोबाइल लिअ, अपन मोबाइल लिअ। हे, भेल- भेल- हमरा जाय दिअ, हमरा जाय दिअ। ई खेतमे मोबाइल भेटै छै? आगे मोबाइल हमरा लए एकर तऽ देबै ने। हम ओतऽसँ देखलियै ने, कथी कथी करै छलियै आ तोरा देखलियौ ने। आ तऽ देखली ने, कथी भए गेल एक दोसर टोल के छियै, फेकनी के बेटी छी ने? हँ। देखी, माय बाबू कते नीक छै एकरा। देखी, खेते खे छौड़ा सब संगे घूमने रहल। छौड़ा नहि कहू, हम अगर से बियाह करबै महीना के बाद। ठीक है, तऽ कहै छौ। बियाह करबै? हँ, करबै। ई बियाह करे वाला जगह छै? जाउ ने अपन घर ला के। ई हमरा बाड़ी में आबि के ई कथी छियै? ए बेसी। सरे, गलती भए गेलै, आब नहि एबै छै ने यार कहीं। हँ। एहि दिना से नहि एतै ना। नहि एतै। बाबू के बोला तू पहिले, तब छोड़बो तोरा। नहि। बाबू के अगर बोलेबै। बाबू बड़ी कचर से आबै फोन नहि लगा, दै फोन लगा। छलै बाबू दोसर के दिन आब से नहि करबै, आबै। कान पकड़ नहि, कऽ नहि, बैठे छियौ। नहीं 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 नहीं, बाबू के बोला। नहीं नहीं नहीं, बाबू के बोला। नहि नहि, गोर लागै छै। तू अपन माय के बोला नहीं। भैया, हमहूँ गोर नहि, लागै नहि, छी। एना नहि आब हे, भैया। आब नहि भेटबै हमरो कहियो ने। बियाह से पहिले भेटबे ने करबै। आब भेटेगा दे ने, तू होटल में कतौ चाय नाश्ता खा के भेट लेबै छै ने यार। ठीके कहै छै, गोर ठीके लागि के कहि दी जाय पूरा दियै हमरा। गामक लोक के ई सब खराब कर देलकै। ये बाप सबके पंचायती करने घूरे छै। चुनालाल कते इज्जत वाला आदमी, ओकर इज्जत तऽ तू मिट्टी में मिलबै छै तऽ खेत में आबि के। बाप देखऽ कते नीक छ। बाप नीक छै तऽ बाप नीक छै ने। आ तऽ भागै छै कतऽ? बोलबा बापा के, ए। बाप के बोलबा। भागे नहि छियै, जाय फोन कर, दियौ। आइ दिना से कहियो ने भैया, गलती माफ कर, माफ कर। रुक रुक, नंबर लाबो, नंबर लाबो, फोन करै छियै। गोर लागि के कहै नहि, छी, नहि, फोन गोर करबै, लागै फोन कर, फोन कर, बाबू के बोलाबो। ए, गोर माय के बोला, माय के बोला। नहि तऽ आब से नहि हेतै। भैया, आइ दिन से ने भैया गोर लागै छै भैया, आइ दिन गल्ला में गल्ला मिलना है। नहि, आब नहि एबै, नहि एबै भाइ। कहियो ने भैया, कहियो ने गोर तोरा लागै। और के बिहे करे के छौ तऽ अपना घर में जाके मिलती ना। गलती भए गेलै भैया, माफ करऽ, एक बेर के लागी माफ करऽ भैया, माफ करऽ। एक के माफ कर दे। आज देखिए कतौ तऽ हमरो तुरंत ही बियाह करा दियौ। वएह तऽ ये हम तोरा बियाह करे वाला नजर आबै छौ। ई गाम के सबसे बड़का लफुआ हम अपने छियै, ई सब हमरे छियै। फुलबाड़ी जते छै, ई ओतऽ से लए के ओतऽ तक भैया, सब हमरे हे, आइ छै। दिन साहब कहियो हम यहाँ ना देखने घुरैत रहै छियै भरि दिन, के आबै छै नहि आबै छै। कहियो ने भैया, कहियो ने, आइ दिन से माफ कर भैया, माफ कर। आब कए दिन से आबै छी तोरा आरके से नहि, बता आब पहिने। कहियो पहिने भेटै छलियै भैया, बहुत दिन पे भेटलियै। 5-6 महीना भए गेलै। लॉकडाउन में पहिले बैठ भेट रहल रही नहि यार, हँ, ताहि दुआरे कहलियै जाइ छियै आइ भेट लेबै। आइ माफ कर दे नहि भैया, हेतै माफ माफ। कर दे। बोला बोला, माय के बोला। गोर लागै छै। माय के बोला, माय के बोला, नंबर ला, हम फोन करै छियै। माफ कर दे। ए भैया, ए, फोन तो नहीं करिए ओकरो। नहि, ने बोला। घर से निकले देते, नहीं हमरा कहियो जाय देते, कतौ घास पर काटे ले नहीं जाय देते। आइ माफ कर दे। नहि हेतै। भैया, आब देखियौ ने तू। बाप मोबाइल के लेबै भैया, मोबाइल लेबै, बाप लए के तेज नहि बोला, बाबू के बोला तब छोड़बो। नहीं नहीं भैया, ई मोबाइल ले ले, 66,000 के छै, ले ले भैया। हे, छोड़ दे, आइ दिन से कहियो ने भैया, ले ले। मोबाइल नहीं लेबो, बोला तो बाबू के माफ कर बोला। दे। तू अपने माय के नंबर दे। बाबू मार दे दे भैया, ओ ले एना लकर हो। मिले में कते मजा आबै छै। मोबाइल नहीं दियो, बुझली ने भैया। मिले में कते मजा आबै छै। आइ दिन से कहियो ने एना हेतै, गलती हेतै, माफ कर दे। मोबाइल ले ले भैया, मोबाइल ले। मोबाइल नहीं लेबै हम। तऽ माफ तोरा कर से दे ने। नहीं। बोला ने माय के, तो ओकरा जिम्मा लगा देबो, छोड़ देबो, नहीं कुछो कहबो हम। नहीं, ई एना जाइ छै हम नहीं तऽ अखन हम फोन करबो 5-7 टा छोड़ा के। नहीं नहीं भैया, नहीं नहीं। गर्दा उड़ि जाइ लेतो छै दुनू तू के। बहुते लफुआ तऽ छै ने यार। दुनू के गर्दा उड़ि लेतो। भैया, तू गुरु होला, हमरा चल आबे। गोर लागै छै। एतऽ देखै छियै, अखने मारलियै परसू घुमा दुइटा के। एतऽ देखियै, भूर भए गेल छै एहिमे, भूर भए गेल छै एहिमे। की लगेने ठीके छियै? बात छै भैया। मारने छियै। हम्म। सब फोड़ि फाड़ि देने छियै। ए, भैया हे, आब नहि एबै। आइ के आइ लागे। जाइ छियै, आइ जाइ दे। हे, गोर लागि। कहियो देख लेलियै दुनू टा के तऽ। हँ। नहि देखबै। हे, जो जे मन है से करियौ। जो भाग, जल्दी भाग भाग। ई सब तऽ पूरा फुलवार के घिना के छोड़ि देने छै, फुलवार के एकदम घर बुझि लेने या। जो ने अपन अपन घर में करिए जे करे के छौ। एकरा तऽ आब दोसर दिन पकड़बै तब एकरा हम देखबै छियै। मोबाइल दै छलियै एकरा, हम दोसर दिन पकड़बै तब देखबै छियै। नमस्कार दर्शक महान भाव लोकनि, अपने सबसँ विनम्र अनुरोध अछि, खास करि कऽ युवा साथी सबसँ विनम्र अनुरोध अछि, अपने सब अगर एहन प्रकारके किरदानी अगर करै छी तऽ गलत करै छी। हरेक माय बापके सपना होइ छै एकटा ने एकटा, चाहे गरीबसँ गरीब किए ने रहए, एकटा से एकटा विवाह सबके लिखल छै। सब माय बाप विवाह एक ने एक दिन अपना बच्चाके करबे टा करतै। ताहि दुआरे सब विनम्र अनुरोध, अपने सब एना चोरा छिपी नहि करी। जे माय बाप करै छै ओकरा स्वीकार करी आओर मर्यादाके जीवन जीवी, एहिमे भलाइ यऽ। धन्यवाद। नहि तऽ देखलियै हमरो केहन दशा भेलै, अहूँ सबके ओहने दशा भोगे पड़त। माय बापके बात मानू अहाँ आरके। जी, धन्यवाद।